अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि के कर्नाटक के मैसूर में Swami Vivekananda cultural youth centre Viveka स्मारक के उद्घाटन कयलनि। एहि अवसर पर ओ कहलनि जे भारत के युवा आइ विज्ञान, प्रौद्योगिकी, नवाचार आ उद्यमशीलता के बल पर विश्व में अपन अलग पहचान बना रहल छथि। भारत के युवा के पहुंच आब अंतरिक्ष धरि भऽ गेल अछि आ ओ सब विकास के नव-नव अध्याय लिख रहल छथि। प्रधानमंत्री आगू कहलनि जे भारत सेमीकंडक्टर के निर्माण के क्षेत्र में तीव्र गति सँ आगाँ बढ़ि रहल अछि। देश आइ विश्व के तेसर पैघ स्टार्टअप इकोसिस्टम आ दोसर पैघ मोबाइल फोन निर्माता राष्ट्र बनि गेल अछि। शिक्षा प्रतियोगी परीक्षा में कथित अनियमितता, पेपर लीक आ युवा सबके रोजगार के मुद्दा के लऽ के कांग्रेस फेर एक बेर छात्र सभक बीच राजनीतिक अभियान तेज करय जा रहल अछि। एहि क्रम में लोकसभा में विपक्ष के नेता राहुल गांधी 8 अगस्त के प्रयागराज के सिविल लाइंस स्थित केपी ग्राउंड में आयोजित छात्र संवाद कार्यक्रम में छात्र सब सं सीधा संवाद करता। कांग्रेस के प्रदेश प्रवक्ता अंशु अवस्थी के अनुसार एहि कार्यक्रम में पूर्वांचल के विभिन्न जिला सं प्रतियोगी परीक्षा के तैयारी क रहल छात्र सब आ युवा सब भाग लेता। पार्टी के दावा अछि जे कार्यक्रम के लेल 1.5 लाख सं बेसी युवा सब पंजीकरण कयने छथि। ग्लासगो में कॉमनवेल्थ गेम्स 2026 में शनि दिन भारतीय महिला मुक्केबाज सब शानदार प्रदर्शन करैत मात्र आधा घंटा के भीतर दूटा स्वर्ण पदक भारत के झोली में जोड़ि देलनि। पहिने प्रीति पवार महिला के 54 किलोग्राम वर्ग के फाइनल में कनाडा के स्कारलेट सवाना डेलागाडो के 5-0 सं पराजित क स्वर्ण जीतलनि। लगभग 15 मिनट बाद जैस्मिन लंबोरिया महिला के 57 किलोग्राम वर्ग में नॉर्दर्न आयरलैंड के मिकेला वॉल्श के 5-0 से हरा के भारत के स्वर्ण दियौलनि। ओतहि पुरुष 55 किलोग्राम वर्ग में जादूमणि सिंह रजत पदक जीतलनि। बिहार के चर्चित आर्म्स एक्ट मामला में एसपी एमएलए विशेष अदालत शनि दिन महत्वपूर्ण फैसला सुनबैत पूर्व समाज कल्याण मंत्री मंजू वर्मा आ हुनक पति चंद्रशेखर वर्मा के दोषी करार दैत प्रत्येक के 7-7 बरख के सश्रम कारावास आ 90-90 हजार टका के अर्थदंड के सजा सुनौलक अछि। फैसला आबिते दुनू के न्यायिक हिरासत में बेगूसराय मंडल कारा में पठा देल गेल। राज्यसभा का आर्थिक आधार मजबूत करैत आधारभूत संरचना, पूंजीगत निवेश आ जन कल्याणकारी योजना के नव गति देबाक उद्देश्य सँ केंद्र सरकार शनि दिन 1,09,019 करोड़ टका के अतिरिक्त कर हस्तांतरण जारी कयलक। ई राशि नियमित मासिक कर हस्तांतरण सँ अलग अछि आ राज्य सब के विकास कार्य में तेजी आनबाक लेल उपलब्ध कराओल गेल अछि। केंद्र सरकार के अनुसार एहि निर्णय सँ राज्य सब अपन अपन विकास परियोजना, सड़क, पुल, स्वास्थ्य, शिक्षा, सिंचाई आ अन्य आधारभूत संरचना सँ जुड़ल योजना में शीघ्र निवेश क सकत। बिहार सरकार राज्य के सुनियोजित शहरी विकास दिशा में एकटा महत्वपूर्ण निर्णय लैत प्रस्तावित 11 टा सैटेलाइट टाउनशिप क्षेत्र में जमीन के खरीद बिक्री आ हस्तांतरण पर लागल रोक समाप्त क देलक अछि। एकरे संग राजधानी पटना लग विकसित होमा जा रहल पाटलिपुत्र ग्रीनफील्ड सैटेलाइट टाउनशिप के लेल विकास योजना 2047 केर प्रारूप अधिसूचित क देल गेल अछि। नगर विकास एवं आवास मंत्री नीतीश मिश्रा कहलनि जे बिहार शहरी आयोजना एवं विकास बोर्ड के 31 जुलाई के संपन्न 14हम बैसार में एहि प्रस्ताव के स्वीकृति देल गेल। एकर उपरांत विकास योजना 2047 केर प्रारूप राजपत्र में प्रकाशित क देल गेल अछि। मंत्री के अनुसार अधिसूचना जारी होयबाक आगामी 60 दिन धरि आम नागरिक, भूस्वामी आ संबंधित पक्ष सब सँ सुझाव आ आपत्ति आमंत्रित कयल जायत। शनि दिन नवका मुंगेर कोर्ट भवन के पहिल मंजिल पर भारी आगि लागल, जाहि सँ पूरा कैंपस में व्यापक दहशत मचि गेल। आगि के बारे में जनतब भेटला पर फायर ब्रिगेड के कईटा गाड़ी मौका पर पहुंचल आ दमकल कर्मी आगि पर काबू पाबय लेल बचाव आ राहत अभियान शुरू केलथि। फिलहाल आगि के कारण के बारे में पता नहीं चलल अछि आ वास्तविक नुकसान के आकलन आगि पूरा तरह सँ बुझला के बादे कयल जायत। सरायगढ़ के भपटियाही थाना क्षेत्र के अंतर्गत एनएच 27 पर गढ़िया गाम में शनि दिन भोर में एकटा पैघ सड़क दुर्घटना भेल। बाबा धाम आ कौशिकीनाथ सं सिलीगुड़ी जलपाईगुड़ी लौटैत करीब 70 तीर्थ यात्री के ल के दास ट्रांसपोर्ट के स्लीपर बस पाछू सं ट्रक सं टकरा गेल। खबर के अनुसार एहि दुर्घटना में गाड़ी पर सवार 5टा तीर्थयात्री घायल भ गेलाह। रेल संरक्षण बल शुक्र दिन सहरसा रेलवे स्टेशन पर एकटा पैघ अभियान चलेलक आ ट्रेन नंबर 15510 राज्य रानी एक्सप्रेस के जनरल कोच में बेपरवाह पड़ल एकटा संदिग्ध बोरा बरामद कयलक। जांच के दौरान बोरा में 90 बोतल प्रतिबंधित कोडीन युक्त खांसी के सिरप भेटल अछि। बरामद खांसी के सिरप के कुल मात्रा 9 लीटर के होय के अनुमान अछि। बेनीपुर अनुमंडल क्षेत्र के रमौली पंचायत पहुंच के पंचायती राज्य मंत्री दीपक प्रकाश आरटीपीएस काउंटर के उद्घाटन कयलनि। ओकर बाद ओ पंचायत सरकार भवन के निरीक्षण क व्यवस्था सभक जायजा लेलनि। निरीक्षण के दौरान मंत्री श्री प्रकाश ग्रामीण सभक संग जनसंवाद क ग्रामीण सभक समस्या के सुनलनि आ समाधान के भरोसा देलनि। टीआरई 4 शिक्षक भर्ती के विषयवार रिक्ति में मैथिली भाषा और साहित्य के शामिल नहीं कैल जबा पर विद्यापति सेवा संस्थान गंभीर नाराजगी जतेलक अछि। शनि दिन ईमेल आ पंजीकृत डाक सं बिहार के मुख्यमंत्री और शिक्षा मंत्री के पठाओल आपत्ति पत्र में संस्थान दिस सं कहल गेल अछि जे शिक्षा मंत्रालय के दिस सं प्रकाशित विज्ञापन में संविधान के 8म अनुसूची में शामिल मैथिली भाषा के एक बेर फेर सं अनदेखी कैल जबा सं 8 करोड़ मैथिली भाषी काफी आहत भ गेल छथि। ओ एकरा अपन मातृभाषा के अपमान मानैत छथि। आ संस्थान के महासचिव डॉक्टर बैजनाथ चौधरी बैजू कहलनि जे सरकार के ई कृत्य अत्यंत निंदनीय अछि। कटिहार के सदर अनुमंडल क्षेत्र के नगर मुफस्सिल आ रौतारा थाना पुलिस के संयुक्त कार्यवाही में 4 गोटे के हथियार सहित गिरफ्तार कयल गेल अछि। पुलिस एहि लोक के लग सं एकटा पिस्तौल, एकटा राइफल, 47 टा जिंदा कारतूस आ 50 टा खोखा आ 2टा मोबाइल फोन बरामद केलक अछि। सदर एसडीपीओ विशाल आनंद शुक्र दिन एकटा प्रेस कॉन्फ्रेंस में एहि मामला के जनतब देलनि। बिहार राज्य विश्वविद्यालय एवं महाविद्यालय कर्मचारी महासंघ के ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय प्रक्षेत्र के आह्वान पर लंबित मांग के समर्थन में चल रहल अनिश्चितकालीन हड़ताल शनि के लगातार 6ठम दिन जारी रहल। एहि कारण सीएम साइंस कॉलेज सहित अन्य सब अंगीभूत महाविद्यालय में शिक्षण आ परीक्षा सहित सब काजराज पूर्ण रूप सं ठप रहल आ चारू दिस सन्नाटा पसरल रहल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।